गर्मी तऽ हद पार केने छै। ठंडा कते नीक लागै छै। तुमसे मिलना बात करना बड़ा अच्छा लगता है। अरे ओ ओए आहा, कुल कुल ठंडा आ मस्ती लागै छै। तखन से लागै छै एकदम से। ला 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 ला। के छी? कनिया, कनि प्यास लागि गेलै। बादमे छलियै, कनि पानि पीतियै। कोई बात नहीं, पानि हम पिया। की कहै छी, कंठ सुखै छल हमरा। बादमे छलियै ने, कनि रे बोहक पत्ता, तोरा कंठ तऽ सुखबे नहि करतौ, कियाकि जखनी तू जुआन छौरी मौगी के देखै छी तऽ 16 साल के जे भऽ जाइ छी बोहक पता, तू हम हुलकी मारै छली हुलकी। नहि कनिया, रास्ता से आँय? दिक्कत कनि उधर। अच्छा, तोरा चल। देख, चल खोखी हमरा नहि सासुर। खोखी नहि कऽ देलियै हम, नहि देखलियै। खोखी तू कहली कि की कहली? खोखी गेलियै, देख देख। मार। हे देखिए देख। मार रे। कथी भेलै? कनि- कथी कहला है? हे, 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 काका, की हाल चाल? की भेलै? ठीक छी। अखनी हम कल पर नहाय छली। हाँ। हाई टाटी दिसन से हुलकी मारै छले। हाँ हाँ। प्यास लागल छलै बड़ जोर बौआ। ए, ई तऽ दिमाग नहि है आय। दिमाग के कोन बात? गांव के मेंजन कहबै का कहै छक, आ एना छोरी मोगी के ताके छक ककरो कनिया मनिया के। दौनी होइ आँय? छलै, दौनी होइ छलै ने मौसरी के, वएह प्यास लागल ओ इहा तक ओ, टेक। नहि, तऽ नहि, प्यास टाटी लागल तऽ के अगना देखै आइतो रहै आय। आ कल ओहि पर तक जाय कोन जरूरी छलै? ओहि तक लग छलै, हम की जानले कनिया मनिया नहाय ओहि है। तक रास्ता है आँय? साधु, आ जब तू देखली जे नहाय छै तऽ तोरा घुरि जाय के चाही ने रहिए जाय वाला छिनरा। कहले बूढ़ कल- सूढ़ छक आ कल पर किया जब तू ककरो आँय जब डायरेक्टे किया जब नहाय तनाइत रहे तब हम किया की जब जानले कनिया नहाय है, बाते ने तू बुझे छी नहीं गल नहीं झूठ। नहीं जाने छले, हम देखली अपना आँख से जे हुलकी मारै छले। अच्छा, मतलब रुकि के देखै छलै। हाँ। मंजन बाबू। हाँ, ये हमर कुतरिया होइ छलै मौसरी। ई मंजन बाबू ना। ये मुँह झापना बाबू के। पूरा ए, बाप- मुँह की पूरा देखल के त मुँह झापना झापना करे छै। पागल पागल भऽ गेलै पूरा। ये मेंजन ही नहीं हो बुझे, डेंजर हो बुझली। कहाँ दुनू हमर कनिया नहाय छलै त ई टट्टी फाड़ि के बुढ़वा देके छलै। दैबा रे। देखियै। दैबा। देखो फसबै है जुड़। अच्छा, फसबै नहि छियै। हमर घर झूठ बुझे, ठीक हमर है, घर बना झूठ बुझे। हमरो भी इज्जत पर है कि नहीं गाँव में? तोर इज्जत प्रतिष्ठा रे त हक करम करता रहे। हम जब की कहि भेलै भेलै की? हम कहि रहल छियै मुँह से कपड़ा उघार कि हम के पानी नहाय पिए ला लिए छलै, हँ। है ना? आ ई ना हिन्ना के टाटी से हिन्ना के तोकै छलै आब झाँकि देखत। कऽ। दैबा रे प्यास दैबा। लागत तो कोई एना एकटा ताते। बात कहू, आँय? एकटा बात कहू, गाँव के मंजन छियै अहाँ आँय? 10 गो लौंग में बैसै छियै आ हमरा अंगना में की कहै छी जे बाड़ी झाड़ी में अहाँ ढुका फरकी एना किया लगै नहि। छियै? जे चुप। फुलकी बुलकी जे पारै छियै, ओहना हाय छी हमर पुतोह हम तऽ। 5-10 गोरा के कहै छियै गाँव में जाके एना एना बात। अहाँ तऽ देखियै, झूठ खामो खाम हमरा जे बदनाम करै छी। नहीं माय, हम हिन्ना अच्छा, की करै आयल छली से पहिले कहू। देखियौ, हम पहिले कहले अहाँके क्या बेर हमरा बजबै छै, हम कहले हमर कुतरिया होइ है मौसरी। कुतरिया होइ छै तऽ प्यास पानि लागल छै, पियै दौड़ले लए रहत। हम दौड़ले एलियै हन। हमरा दूरा पर बाल्टी में पानि रखल अछि, दुनिया के हे लोग पी के भगवान। आघाल रहैया। ओ कोई मानता, कोई मानत कि पानी पी गेल छला? तै आ हम भी जानै छलियै जे कनिया नहाय है। कनिया नहाय नहाय है है। ना दूरा पर के कल तोरा आंख में टपर बन्हाइ छलू, नी सुझलौ? आ तऽ लग में छलियै, चलि एतै तऽ अहाँके बात के पता चलि नहि जैली। कथी लए अहाँ सब बेटी पुतोह ना निकाल। गुस्सा चढ़ जाओ, फिर पीटे पाटे लगबा। न कहै छी रे छोरा। आ एकरा 20 बेर कहै छी कि कनि नीक से ओहार तोहार लगा के नहायल कर, घर घर के नहेत ना कहै छी इकरी के टाट में ना शंख मरमर पीट दिया ही तो। ये बुझली? जहाँ कुछो रहते तो इज्जत बचा के लोग नहीं करे ना। ऊ नहीं होतै। नहाय छलियै जब ओने से- जरूर मौगी के कोनो अहाँके चैन गलती नहीं अखन हम बुझै छी, ई की बुझतै? ई नहीं बुझतै ई सब चीज। नहीं, नहीं, हम कोनो सुन बुझै ना, एक टेलर ईंटा खसा के आ 5 इंची के देवाल दुनू तरफ से जोड़बा दही। करही पड़ते, नहीं तो एनाहिते इज्जत नहीं तो प्रतिष्ठा बाप रे बाप, हमरा बुझाइए कि नीलाम आई होइत हमरा रहतै। पुतो के ढुका पर की लागल छल जो कपड़ा के चल घर कपड़ा में चल घुसल होतै से आ देखिए हम गांव में है की करै छी, सब ओइ बुढ़वा के जे बड़का कहबै का बने ना सब हम पगड़ी निकालै वाला बनैया, अखने हमरा पगड़ी जाय वाला। पहिले। कखन हम घर जेबै, ई सब सुनै छियै गाम घर सुनत। दू तोर के मौसी एक बोरा खेते में रहि गेल, जाइ छी दूर के लाबै लए, कुतरिया होइ छलै। एगो चीज सुनत, कुतरिया होइ छलै से तऽ बुझलियै, लेकिन ई बूढ़ पुरान भऽ कऽ, बुजुर्ग आदमी भऽ कऽ आ ई जे लड़िया पुतोहुके जे ई हुलकी मारै छलखिन, नहाय लए गेलै हन, ओतऽ नहाय छलै आ ई टाट फाड़ि कऽ देखै छलखिन, ई नीक लागै छै ई बताउ, अहाँ देखलियै आँय? बाइक से? कथी? आँय? भरि गाम हिनका हल्ला भरि भेल गाम छनि, हल्ला, देखलियै अहाँ कथी? झूठो फेर हम भाषण नहि छोड़ो, हम भाषण छोड़ै छियै? भरि गाम हल्ला छनि। छन सब थूके छन निकाले हमरा गेलै थूके- थूके, झूठ वाला बात, झूठ वाला। लारिक चुन के टीका लगा देतन जूता के माला आ पहिरा झूठ देतन। किया बाजै छियै हम झूठ बाजै छियै हमरा देखलियै ने अहाँ? हाँ। अपना आँखि से हाँ देखलियै कहाँ अपना देखलियै आँखि अहाँ से। से बोलू तो देखलियै। कलुआ कहै छल कलुआ कहै छलै अपन ना, ना, टेटर ना, निहारू हमरा अहाँ कनिया के अहे के दोसर के लाइन मारत होबे करो के हम मर्दाबा सबके हम जे छै छौड़ी ए, मौगी के निहारै लए निहारै लए मर्दाबा के झूठो के निहारै लए। हमरा लाज देश नहि होइ छन शरम नहि होइ छन हमरा लाज हैं? कथी कहत? हमरा कथी कहत हैं? सही में कथी कथी लाज लाज हमरा? हेतन हैं? निर्लज आदमी कहते ने निर्लज निर्लज आदमी झूठो दुनू के- दिस भाटा कना रहै छै निर्लज भाटा जे रहै छै से तऽ हिनके सन के हेतै बुझलखिन की अहाँ हमरा पूजा अहाँ जब देखबे नहि देखबे केलियै नहि केलियै तऽ की हमरा बदनाम करै छियै कलुआ बजै छन ललिया बजै छन भरि गाँव भरि कतऽ से लड़थिन लड़थुन कतऽ सब पहिले कहत तऽ हमरा तऽ अहीं एगो कहलियै अखन तऽ हमरा कोइ नहि कहलक क्यों ने कहलका ना नहि। जब तक कोई चला नहीं देता कहाँ जहाँ तहाँ जूता से पिटतन सब ने तेरे के चलू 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 आब सबसे बेसी हमरा काबिल नहि बनू अहाँ, सिखाउ नहि हमरा बेबस वाला बात नहि व्यंजन आदमी छै आ तऽ फलना है व्यंजन नहि छै तऽ कथी छियै? झूठो वाला बात अहाँ सब झूठो छी। वाला लाछा लगाबै छै हैं? पहिले झूठो के बदनाम करै छै हमरा? शरम तऽ हैं? हिनका हेबे नहि शरम तऽ अहाँके नहि होइए? शरम आदमी कहाँ जहाँ जहाँ मिले तहाँ टोकि देलियै झूठो फूसो के बदनाम करऽ लगलै लोक सुनत की कहत नहि तखन हैं? टाट फाड़ के देखै छी तखन ने लाज लगै अहाँके टाट फाड़ के देखै छली की? अहाँके देखै छली? हमरा देखब तऽ हम झोपड़ी उखाड़ ए, लेब झोपड़ी तेरे उखाड़ नाम लेब। के बुढ़ारी में घिढारी तेरे केने नाम छियै, आ से मेरे बुझलियै नाम पहिले। करै छी। एहि बुढ़बा कहै छै मुँह में ए। दाँत ने पेट में आँख ने से बुढ़बा अहाँके- जे है ना के हुलकी मारि के देख अहाँके हुलकी मारै छली, अहाँके हमरा हुलकी हुलकी मारब तऽ काटि देत काटि देब, कथी के काटि देब? काटि कथी काटि देब? देत सब बुझलियै झूठो के पहिले लबलब करै छी। काटि देत भाषण नहि करू, बौआ जाउ, के नहि जाउ। देखै छियै पुतोहु के नहि देखै छियै अपना जहाँ पुतोहु जाउ, जाउ ने। के नहि अहाँके देखै देखै छियै। छियै। हैं? आब अहाँके हमरा- देखबै। हम खोखर ले बढ़िया सब खोखैर काटै लेब, छी खोखैर पहिले लेब। तऽ सीधा एना कऽ धऽ देबै एके बेर नोचि लेब वएह ठिन आ से पति तऽ आदमी नोचबै। कहाँ के हम रहितन। अहाँके नोचि लेब। हमरा नोचब ए, जबरदस्ती जबरदस्ती। नहि। आ झूठो के भसेबै अहाँ की? कहलकै कहलकै जे की। कहाँ के रहितन छिछोरा कहाँ के रहितन बेशरम कहाँ के रहितन लाज नहि एके बेर में लगातार हम बजने छी, बजने छी। नहि हैं अहाँ के हैं? चल किया एहन अछि? अपना टेटर के से निहान से कहू ने झूठो के हमरा जे अपन बदनाम करै छी। टेटर कते जाउ, जाउ, सुन्दर जाउ ने। छै। हमरा घर वाला कोई कहता है हमरा ससुर के कोई कहता है हमरा दियोर के कोई कहता है नहि झूठो से के पहिले जाउ। कहू ना जाउ, जाउ, किया भाषण नहि करू। जायब? नहि जाउ हिनका जमीन में खड़ा छियनि जाउ लाज लगै छनि लोक जे सुनि लेत लाज कथी लगतै? तैयो बैसै छी अहाँ झूठो लए, सब सुनै छै। सब सबके सुनैए, नाच के ने आ गुजर पूरा करत। नाच डांस करब अहाँ डीजे डांस तऽ अहाँ बजा करै छी। लेब, आ डांस करब जखन ई हमही लगा कऽ चलै छियै। मर्दाबा सबके देखबै लए। बहु के नहि हैं? उपाय यऽ, बहु के नहि बहु के उपाय बहु नहि। लगायत, नहि झूठो के उपाय। लगा लै छी, आ आ दोसर मर्दाबा के सबके देखै देखै लए नहि जाइ घुरै छियै छी। जे केना के हम लगेने ठोर छी। रंग नहि छी, मर्दाबा लिपस्टिक सबके, लगेने छी। मर्दाबा आ सबके नहि देखै दोसर छियै, के- अहाँके मुँह- अहाँके बहु जे देखै नहि फिरैया सबके। जाउ, जाउ। छुछुनरी लाज नहि बहु होइए। जे अछि से, ठोर रंग के नहि चलै देखै छी, फिरैया। रास्ता पर। के? लाज नहि होइए। चलब आइ नहि नहि, जाउ। रास्ता, अहाँके नहि लाज नहि राजपति बेशरम कहाँ के रे। हारे कनि जाय जाना गेलियै तऽ नहि देलक। चल भैया हो। ई बौआ केला टोके छै ओनाहितो हमर मूड गरम रहे है हमर मोन तऽ खुद गरम है साला दुकान पर गेलियै सामान लेला उधारी माने नगद खबै ओकरा में उधारी नहीं देते तऽ ई तऽ गलत बात है तऽ कहती रहा कि पैसा आइ निकालि दऽ देबा हाँ, तऽ जाइ छियै मम्मी के कहै लेल ना कि आब ओकरा दुकान से पैसा अथी सामान नहीं लिए ओ आ सुन आब भैया एगो बात सुनै छौ ई बोरा के बुढ़वा नहीं है उ सुनै छौ कि तोरा घर में हुलकी मारल को माने हाँ भौजी के। हुलकिए ने रे कहाँ दून टट्टी फाड़ि के ताकै हाँ, छलै तऽ हमर ओहे- कनिया नहाय छलै अरे पूरा गांव में शोर हा ई बात पूरा गांव में पूरा शोर गाँव हा हमहूँ सुनलियो तऽ ओहि लेल तोरा कहलियो कि कहै छियै रे कथी कहै है हाँ उ गांव के मेंजन है बुढ़वा उ तऽ बुझलिही? हमरा मालूम नहीं है हमरा नाम मालूम है आ कि बोरा- तब मेंजन भऽ के बुढ़वा ककरो जे कथी कहै तऽ कहै कि पानी पिए माने कि पानी पिए हम गेल गेल ए उ बहाना बुढ़वा के कि हम पानी पिए गेल रहियै बुझलिही और पानी पिए नहीं गेल रहे बाप रे ई उ पानी पिए के बहाना जे है ओना टट्टी फाड़ि के ताकै रहे भौजी तब- जा भौजी नहाय छलो तखन हाँ ताकै हमर छलो। कनिया के आदमी पकड़ के ओकरा आनल के तकर बाद हम कहलियै ई ई तऽ मेंजन है गांव के हाँ, तऽ आ बड़- जब बता एहन भ के जे एना करे जे अच्छा बात है तऽ तू छोड़ के ला देलहो पकड़ल तऽ हाँ? कहलियै अखन छोड़ि दै छियै लेकिन हल्का में ई बात नहीं ली हम ओकरा पर पंचायती बैठेबै बुझली ने ओ तऽ तोरा कुछ सुने छै कि वीडियो उडियो अगर बनेनियो होतो तब से तऽ दिमागे नहीं लगे बुढ़वा मोबाइलो चलबे है ना बड़का मोबाइल चलबे है हाँ रे तऽ कहीं वीडियो अथी वीडियो उडियो बना लेलको तऽ बेकार कऽ देतो अरे तऽ ई तऽ आइडिया नहीं लगलै तऽ कोनो बहाना होके पता कर ना वीडियो बनाने तऽ इज्जत प्रतिष्ठा बर्बाद भऽ जायत तऽ हमरा तऽ वही शक होय क्योंकि मोबाइल चलबे है बड़का हाँ। ओ वीडियो बनेनिये हो तो छिछोड़ा हेबे है बुढ़वा आही रे एक नंबर बा। लफुआ बुढ़वा है तोरा रे हम कहलियै ओना कनि मनि बा, तू देखलकै तऽ पकड़ने चलतै, आँय? स्पॉट पे पकड़ला तब तू छोड़ देला हो ए तऽ एडी ओहि घड़ी में बौआ मूड गरम भऽ जाय तऽ ओहि घड़ी में पता चले कि वीडियो बनेलकै कि ऑडियो हाँ बनेलकै तो पता कर आँय? पता कर नहीं तो बवाल हो जेतो पूरा नहीं, गांव में बदनाम कर ई देतो ठीक दिमाग देला अब हम हाँ ठीक है ई भैया हम पता जाइ छियौ। कऽ के रखै हाँ, छी पता कर नहीं तो ठीक, पूरा ठीक। बुढ़वा के अथी होत एहन अनले मोन देखियौ बेचैन तऽ। भेल हाँ, सुनो की हाल खबर हाल खबर की रहतै ठीक छै बुझल की नहि कहू ठीक ने। छथि एगो चीज सबके खेत कहत जोता तोता गेलै देखियौ ने आ हमरा सुनत एना ने छै पड़ल सब कि बोरा जे बजर खसुआ सड़न हुआ छन से मंजनमा? हाँ ओ मंजनमा। हाँ, की भेलै? से हमर बौआ कहलक है जे हिनकर कनिया नहाय छलन कि ने, से ओ देख कऽ वीडियो बना लेलकन बुझलखिन, आ पूरा सोशल मीडिया पर दऽ देलकन, से नहि पता छन। हे भगवान, हमरा सबके होइया आगि है लागल। ताक झाक तऽ एक दिन कैले रहै तऽ कहलियै कि कोनो बात नहि छै, मर्द मानुस छै तऽ गलती भऽ गेलै। ई वीडियो वाला बात अहाँ केहन बजै छियै? अरे अखन बौआ कहलक आ पूरा हल्ला छन, पूरा सोशल मीडिया पर चलि गेल। केहन बात कहै दैबा छी रे दैबा। से पहिले कहौ। वीडियो बनेने छी? हाँ, वीडियो बनेने छै बुझलखिन। ये वीडियो के बारे में तऽ पते नहीं छलैया, तऽ सरधुआ के ओहि दिन जहिया धरायल रही तहिये काट देने रही। हमर बेटो सुनत रहै। ना, अखन हमरा भेटलै हन तऽ एतेक बेज्जत केलियै हन तऽ की कहै छै, ए, हम गाँव के मंजन छी, हमरा हाँ तऽ किछु मांजन कहबे छी नहि तऽ की करैया। मुखिया सरपंच के चलमे नहीं कहै छै, तू मांजन भऽ गेल तऽ की भऽ गेल, ककरो घर में ढुक जेबही? हाँ, ककरो बहू बेटी के वीडियो तू कहै छी सोशल मीडिया पर बना के डालबही? नहाय छै मुस्लिम आँय? लोक के, नहाय छै केना लोक अंग बंग लोक के उघार रहै छै, से पहिले कहौत है। ई दोसर इज्जत के इज्जत बुझै ये छै? कनिया सोशल आँय? मीडिया पर डाल देने छी? पूरा डालि देने छन, पूरा अथी वायरल भऽ गेल छन। ई कहै छथिन जे डालि देने छै। दैबा रे आ बुझियौ दैबा, तऽ गे चारो तरफ के लोग होतै देखैत वीडियो हमरा पुतोह के रे दैब। बोखार जाइ छी मे अपना बौआइ बेटा के छथि। कहला। नहि ठीक केलियै तऽ कहि कहथुन देलियै गो, आ हमरा। कहि देलियै ना जे एहि चीज के पंचायती बैठाबथि। पंचायती की महाभारत कऽ हाँ, देबै। पंचायती एना बैठाबथि। छोड़ऽ वाला छी आ तहन ओहि मनजनमा के तऽ थूक नहि चटैली तऽ। सुनथ ना, आ पूरा टोलक लोक के बजा कऽ एकरा जूता के माला गाड़ा में पहिरा कऽ कारिक चुन के टीका पहिने लगा हमरा कऽ- बेटा के ई बात कह दियौ हाँ, ने, ये गदहा वीडियो वाला भेजब। पते नहीं छलै हमरा ये वीडियो के कनिया। कहना तऽ उड़बाबो। मिलते तऽ चमड़ा हाथ के हम छोड़ा के इकट्ठा कर दे। ए ए सुना काका। के? सुना। की? ए हाथ के इधर। एको रत्ती शरम भेल? ओहि दिन हमरा कनिया के देखलक तकला चाहे जे केलक, हमार बर्दाश्त के लिए काका पिता छला, मेंजन छला, नाम गाम है, छोड़ देलियै। लेकिन सुनै छियै हमर कनिया खुद देखलक हन, वीडियो डालि देलक हन, हमर कनिया वाला तू सोशल झूठ मीडिया बजै छै। हम केला चल रे वीडियो पर। तऽ ओनाहिते देख लेलकै अपने मने हैं। के हम केला देखलकै? डालबै? चारू हम केला डालबै बोल। बनेलकै के वीडियो? वएह वाला वीडियो है, नहाई वाला वीडियो है। तऽ ओहि दिन तऽ हमर कनिया नहाइ छलै आ वएह ड्रेस वाला वीडियो है, जे ड्रेस में नहाइ छलै हैं। सुन, अगर तू बुझिए गेलही तऽ बात के सुलझा, बात खत्म कर। कथी सुलझे? कथी सुलझे यौ? आँय, एहिमे सुलझावे वाला? उ डिलीट करो, जल्दी जल्दी डिलीट करो ओकरा। डिलीटो भऽ लेकिन सौदा करबो। कथी के सौदा करबा तू? सौदा करबो? सौदा की सौदा? तब नहीं उड़ेबो, तब नहीं उड़ेबो। तऽ मुंह कान फुलेबा? फुलेबा, सबूत हमरा पास। की फुलेबा और ई धज्जी हाँ उड़ तऽ जेबही। की कहला चाचा, बताबा। कहै ला चाहे की कहला चाहे पहिले? जब कनि बुझै तोरो छी बात सुनि। हाँ कि 5-7 साल पहिले परिवार के मरलो भऽ गेलै, सब कुछ भऽ गेलै। हाँ। आ हम ओहि दिन देख जखन दिल हमरा आबि गेल। एक राति के लेल हमरा और फ्री कऽ दी। मार ये थापर मांगो ओंघरा के दो। पूरा बात सुनबे तब ने बुढ़बा कहीं नहीं उड़ेबो तब। ये चमड़ा हाथ छोड़ा दो बुढ़बा, कहीं बुझलो? के, गधा ककरो कहीं के। इज्जत प्रतिष्ठा के साथ खेला नहीं। नहीं उड़ेबो तब की करबो? मोबाइल, मोबाइल निकाल। नहीं उड़ेबे नहीं। मोबाइल करब। कहाँ? मोबाइल उड़ा बने तो हम फोड़ फाड़ देबो मोबाइल। ओहिमे बुढ़बा हइए नहि, एहिमे हइए नहि। तऽ कई में है, कई में फोड़ फाड़ देबो मोबाइल। पेन ड्राइव में रखने छियै तब की बुझाबै रे? पेन ड्राइव में एते रखने। कच्चा खेलाड़ी हम छियै रे। तो हैं? ई मोबाइल साबुत लेके चल रख। देबा ने मोबाइल, बुझल? मोबाइल देबो ने, आ हम सबूत जाके पौर ओहिमे पंचायती बैठा के तू ओहिमे पौर- तोरा उखड़ी गारा में पढ़वा के आ तब पिटबे बस सब समाज से, बुझल कि नहीं? और बनिए धज्जी, इज्जत के साथ धज्जिया ए, निकल जेतौ। इज्जत के धज्जिया धज्जिया कर जेतौ। एते पर डाल देबो ने, एके हाँ, क्लिक करबो ने। तो तू जे पूरा चाहे छ ना, बुझल ना, उससे होबो नहीं करता। आ देखा हम की करै छ तोरा, बुझल कि नहीं? जे तोरा मन में है देखी, ने। तोरा नीक बात कहै छौ, तू नहीं समझै छ ने, तू हाँ। पछते भी। ए, ई नीक बात है? मारो इतना ए। मारो जो सोच के दो, बुझल कि नहीं? ए, नीक बात बुढ़बा है कहीं के रे, पछते बात हैं? पछते ना, बुढ़बा गधा कहीं के रे। गधा इनके मूड कहीं के। खराब कर एहन भऽ के हमारे के बुझल के समझदार है आ बढ़िया आदमी है ई तऽ एकदम मोबाइल। नीचा से नीचा आदमी छ तू। मोला मोबाइल नहीं देबा, बुझल कि नहीं? मोबाइल लै के होता आब पंचायती काल्हि हम सुबह में तू बैठे। मर छी निकल। फेर डंगाबे लगबा, बुझल कि नहीं? मोबाइल तोरा अगर एक बाप के छ तऽ मोबाइल पंचायती में आके लीह। सुन सुन, ई मोबाइल नहीं लऽ जेबही, लेकिन और वीडियो छै रखने। अगर ई नहीं देलही मोबाइल ने तऽ और वायरल कऽ देबो हमरा। की बुझाय पड़त तोरा? हे, अते गेम नहीं खेला कर, सुन। बुझल कि नहीं? जे बुझल कहि कि रहल नहीं? छौ ने, बात के मजर करही। हाँ तऽ मोबाइल ल। हाँ। ल न, मोबाइल ल। हाँ, ठीक आ हो। काल्हि के डेट में हमरा पूरा डिलीट वीडियो चाही आ नहीं तऽ देख हम तोरा की कराबै छियै। से तऽ डिलीट कऽ देबो, जो ने तू। आइ फुचका मिलै छै तऽ देखा दै छियै केहन छै यौ। हाँ काकी, कथी भेल? बौआ यौ, एगो चीज कहू तऽ, पैसा लाबै लए तऽ गेलियै तखन याद रहै, अखन बिसरि गेलियै। कथी छै से पहिले कहू तऽ। तऽ अभी हम आँय? जाइ छलहुँ दोकान तऽ हम पुछबे ने करब। दोकान जाइ छलियै तऽ अहाँके याद नहि है जकर पैसा लेने छियै? पैसा देखै छै, हम मालवर छियै तऽ राजा हमरा कथी लागल कि महाराजा। अहाँ अभी आँय? पैसे मांगबै। हर समय अहाँ पैसे मांगे छियै। घर पर गेल छलहुँ तऽ की कहै छै, अहाँ छलहुँ नहि घर पर, नुका रहै छी घरे हमरा डरे। माने अहाँके बुझलियै डर ने? माने डर से हम नुका जेबै। तऽ डरे से नुकाइ छी कि नहि यौ, जे पैसा मांगत हल्ला करत ताहि हाँ, दुआरे। टाइम अहाँके देन छलहुँ ने पैसा के। तऽ तऽ अहाँके कते टाइम फेल भेलै पैसा से पहिले कहू। पैसा जोगाड़ भऽ गेल छलै, मगर काम काम लागि गेलै तऽ हम पैसा दे देली केकरो। आहा, एहि लेल नहि देलहुँ अहाँ अहाँके। अपन पाइ की कहै छै राखि लेलियै आ अपन काम कऽ लेलियै आ हमर काम रहि गेलै। तऽ अहाँके कथी हम झूठ बोलै छी? हे, पैसा हम केकरो दे देलियै, एहि लेल अहाँके नहि देलहुँ। हम नहि जानै छियै, हमरा पाइ दिअ ओतेक, बुझलियै? तऽ पैसा दे देब। आब 2 महीना आरो रुकि जाइयो, एते दिन रुकबे केलै, 2 महीना हम रुकि जाइयो। एक दिन नहि रुकब, हमरा शाममे पैसा चाही, हमरा जरूरी छै। हमरा ननद के ससुर खत्म भऽ गेलै हन, हमरा ओतऽ नोता पुरैके यऽ। बिलकुल मानी मानी ससुराल हम ही छै। पैसा देब तऽ अहाँ जेबै ने? हाँ। एक बेर कहै छी कि 2 महीना हमरा टाइम दो। ओ, एक दिन के टाइमे नहि देब, सपना देखै छियै 2 महीना के। हाँ तऽ नहि देब, नहि देब, आँय? नहि देब पैसा। तो न किया निर्लज आदमी कहाँ के कथी लाज नहि- नहि होइया यौ, कथी शरम के नहि लाज? होइया यौ, विचार नहि ए, होइया चोरी गोटी। करे गेली कि हम लाज चोरी करबै? करे, आँय? ऐसे तऽ चोरी कऽ के खाइ नहि कऽ बोलै छी, नहि बोलै छी अहाँके। कर्जा खो अभी दोकान जाइ छलहुँ, हर हर कट कट कऽ दै पाइ छै। देलहुँ तऽ एना कऽ चाय फेर हमरा पिलेलहुँ। दोकान वाला आँय? पैसा से अथी पहिले कही। सामान नहि देब। नहि, फेर भने नहि नहि देब। नीक करत, हाँ, तऽ हम अहाँ जाइ जब छियै तक कहै टोकै छियै, लए। हमर दिन खराब हाँ, हो जायत। हम जाइ छियै कहै लए, हमरा देख कऽ अखन हम डाइन भऽ गेलियै। पाइ देलियै तऽ हाँ, बड़ डाइन नीक छियै। आदमी छलियै, हाँ, जब नहि? जब टोकै छियै, आँय? हमर दिन तऽ खराब हो हमर जायत। पाइ अभी दिअ ने, हम नहि देब। हाँ, दे अखन देब। हमर पाइ हाँ, 2 दिअ, महीना मे देब। अखन लाउ, अखन, अखन हम अखन। कहाँ से लाउ? बुझलियै? कथी तुरंत बेच लाउ, के लाउ? जहाँ से लाउ तहाँ से। खराब कर। घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिका जाओ, हाँ, हमरा तऽ पाइ अहाँके लऽ कऽ कर्जा नहि लेने छी, कोनो फ्री मे हाँ, नहि लेने छी। कर्जा पैसा लेने लेबै छी। अहाँ आ नहि नहि देबै तऽ मुखिया सरपंच सबसँ पंचायती बैठेबै, साइन करबेने छी, औठा निशान दिलबेने हाँ, छी, तऽ मुखिया बुझलियै? सरपंच से मांगि लो ने, जा के ए, मांगि लो। मुखिया देखियौ ओहे ने, पैसा अपने ले ने। मने खींच लेत हाँ, ये तऽ कालर, पैसा से हम लेने छी तऽ बुझलियौ। हम देबै, एहिमे मुखिया सरपंच की करे ला आयल? सब एतै तखन पैसा लऽ कऽ देबै। हाँ, तऽ जा मुखिया, बुझलियै ने? हाँ, तऽ मुखिया सरपंच पाइ लऽ के कऽ लेबै गेल तऽ मांगि छलखिन हँ माथा खराब कर अथी के शॉपिंग कराबै लए, भाषण करै हाँ, तऽ छै। शॉपिंग नहि करेबै, शॉपिंग कोनो नहि फ्री मे करेबै। नहि लेने छी, जाउ। फ्री मे नहि लेने छी। हाँ, दे एना पैसा। भाषण नहि करू, जाना, नहि देलियौ हाँ। पाइ तऽ बुझि लेबै। हाँ, तऽ नहि से कहि दै देब, छी पहिले। नहि देब जे हाँ, करब। दिमाग के आइ ठंडा हाँ, कऽ जाउ। देब, माय बहिन के घर से खींच कऽ लाउ। मौगिया के कहै छियै जे नीक से नहायल उहायल कर। कहाँ गेला गे? कोई निकले है मैं? हाँ। आ कहाँ गेलो मौगी? की कहाँ? भेलौ? अहिना की माथा होलो? तवा लका गरम ये कह। इज्जत प्रतिष्ठा तऽ कहूँ के नहि रहल, बुझली ने? कतौ के नहि रहलै गे। सोशल मीडिया पर बोरा तऽ डालिए देलकै हन। आ की कहै छलै हमरा से पता हो तोरा? की कहै छलै कि हम नहि उड़ेबो, हमरा मिलल रहै, कहलियै उड़ा धके एना एना बात जे हमर कनिया देखलक, सब कोइ देखलक गाँव घरमे सब। रेवा पेट कुनिया हलने छै, ने खाइ छै ने पियै छै। हाँ, तऽ ला दे दीही, ला दे दीही, कहै छै गे। जे हाल बेहाल भेल ही। बोरा की कहै छलै कि एक दिन ला तू अपना घरवाली के हमरा रह दे, हमरा लग आन, आ तकर बाद हम उड़ा देबै। दैब रे दैब रे बता दैब तऽ। रे दैब, एहने एहने मर्दाबा के केतौ ले जाके आ की कहै छी छौरी मौगी सब मारै हम छै अपना रे ज्ञाने दैब। जते गाड़ी बात भेलै हन बोरा के देलियै हन, मोबाइल छीन गाड़ी लेलियै बात से चाहे। किछु नहि होतै, गाड़ी बात से किछु नहि होतै, बुझली? जाइ छियै गाँव में, सबके पते छी। हम सीधा कहबै, हमरा पुतोह के अगर हम पुतोह में डिप्रेशन में जाके कोनो गलत कदम उठबै छै तऽ ओकर मौत के जिम्मेदार बोरा होतै। आ न तऽ समाज अखन हमरा संगे अगर छी पहिले तऽ हमरा संगे चलू, आ ओकरा जे छै गधा पर बैसा के कैखा चून लगा के घुमाउ, आ वीडियो सोशल मीडिया पर जे डालने छै जे आईडी से सब डिलीट करबा। हाँ, एक बेर सबके बुझलियै? बैठा के कभी तभियो होतो, नहीं तो एना बोरा खेल खेल चल। होते, जेना बेका कहीं और कोन कोन गुण वाला वीडियो कहाँ तुम देखने छी, ओ दिन वीडियो बहुते कहाँ तुम बनेलके छै। सब किछु करबै ने रे, मार डरे तऽ भूत भऽ गई छै उ अखन औरत के आ गैया कहीं नहीं मनल के सब ओकरे पास से आ कुछ और से और वीडियो लोड कर देलको तब की कह देतै ना तऽ ओकर हम अंत करबै मौगी भऽ के। तू चल। मौगी, हाँ, हम नहीं जेबो, जो तऽ जो जो, जो ओकरा सम्हार पहिले। ओ तऽ ओकरा हम पाछा सम्हारबे करै छी, आ दिमाग हम लगाब छी कि केना की करल। ओकरा पाछा एकटा आदमी जरूरी छै, एकरा देखै छी, रुक। देखिए कहीं हमरे बड़ हल्ला चगल चुगल घर में कुछो कुछो हमरा कहलियै सुनू ने, अहीं ओतऽ जाइ छलियै, ई जे अहाँ केलियै से नीक काज केलियै से कहू तऽ पहिने? ई जहाँ तहाँ जे वीडियो छोड़ देने छी सोशल मीडिया पर, हम पुतोह अखन जहर माहुर खाय पर लागल छी, कहिनो अहाँके माया दरेग नहि लागल? आँय? अरे माया तऽ लगबे केलै, आब की करबै? तऽ हम ओकरा अपडेट कऽ दियै? है तऽ डिलीट नहि करबै। अहाँ कहू, अहाँ मनुख छी कि नहि छी? ककरो दर्द पीड़ा अहाँके देखल जाइया? आँय, ई जे केलियै से नीक काज केलियै अहाँ? नीक तऽ नहि केलियै, लेकिन अहूँ बुझै छियै आँय? कि हमरा शादी के 7-8 साल भऽ गेलै। अरे तऽ भऽ गेल तऽ की ककरो मौगी के अहाँ मौगी कहि देबै? ककरो बेटी के अहाँ अपन मौगी बना लेबै? से पहिने कहू। हमरा दया माया सब कुछ डिलीट हम कऽ देबै ओकरा। कऽ दियौ ने तऽ हमर लेकिन पुतोह मरि एगो जायत। दया हमरा पर अहाँ कऽ दियौ, पूरा फिनिश। की मतलब पाइ कौड़ी मांगै छियै, रिश्वत मांगै छियै सएह ने? पाइयो नहि मांगै छी। वीडियो डिलीट करऽ के। अहाँ बात के कनि समझियौ, गौर करियौ। जब हाँ। हम कहलहुँ अहाँके हमरा परिवारके 7-8 साल मरला भऽ गेलै तऽ अहाँ बुझि सकै छियै हम छियै बेर छुट्टा। हाँ। कहैके मतलब कतहु कतहु तऽ मन भऽ जाइ मुँह मारैके, तऽ हमरा कहैके मतलब रहै साफ साफ बुझि लियौ, अहाँ पुतोहके बदलामे अहाँ एक राति जे से रे बजर खसुआ, रे बजर खसुआ, ए, सुन। आइ बुझलियौ कि तू बहुत बड़का छिहतरा छी। पहिने तो हमरा डीट करन छल, हमरा पुतोह पर वीडियो बना के एते छिछा लेदर कऽ देले, आ तो हमरा पर तू दाबी देने छे, हमरा इज्जत संगे खेलबे तऽ ठीक छौ, हमहूँ वएह मौगी छियै, तोरा संगे गलत करबौ आ तो करिहे हमरा संगे गलत, लेकिन घरमे नहि करबौ। तो गाँवमे चल आ चौबट्टी पर तू बिछौना करिहे आ तो हमरा संगे गलत करिहे, भर गांव के लोग देखते। घर में ताकत छौ ना? घर में ताकत छौ ने? सुन ना। घर घर में ताकत छौ ना? बात बुझै के कोशिश करबै कि नहि? हाँ, हम डिलीट हम कऽ तोरा देबै। संगे सुतल जब अहाँ तैयार सौदा छियै। केलियै ने हम delete हम कऽ सौदा केलियो तो कोन सौदा कैली जे हमर पुतोह के तऽ कर्जा फेर हमार खेने में तऽ रहू? भेलै। हमर पुतोह कर्जा खेने रहू रे दोगला भरुआ हाँ तो चल लोक सुनतै की तोरा करतै? संगे लोक आ हम अगर हम मौगी भ के तोरा लग नहीं सुतलियौ तऽ हम दोगला के बच्चा आ त तू मर्दबा भ के अगर मुकर ले तऽ तू भरुआ के बेटा चल देख ले देख और कुछ देखब ले देख देखू देखू ना ले देखू और कुछ देखब और कुछ ओते देखब खिसिया छी किया खिसिएबो ने रे पता रे कुत्ता का में ना रे दोगला रे उल्लू का जानवर रे कुत्ता तू तोरा की बुझाइ छै तोरा की बुझाइ छै तू लड़की देखे ले हन जीवन साथी छै त कथी तोरा जीवन लग साथी सोहाग रात बनबै। मनाइयो सोहाग सब रात कुछ मनाइयो देख रे। सुन के होतै। हां तो खोल दियो खोल दियो बोल ना, आब खोल दियो आब ससुर भऽ गेलै, आब। हां और मन भर गेलो और मन भर गेलो और देख और देख ले भऽ गेलै। ले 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 ले, नहीं नहीं देख भऽ गेलै। नहीं कहता हम नीचा से उठा के दिखा दै छियो कुत्ता तहिने रे हमरा समझ में नहीं आवे ओ बाबूजी हम करै छियै ने ओ सही कऽ रहल छै बुझल है केना तू सही करै छी बता हम चाहै छियै कि तोर शादी बियाह अगर भऽ जाए की भाभी तऽ हमरो अच्छा रहतै कियाकि आइ काल्हिके युग जमाना खराब है अगर हम पहिले शादी कऽ लेबै फेर दिक्कत होतै आगे अब सब भाभिए जगह नहि भेटतै बुझल लोग की कहते हमरा बताई हिनको का नाम ठीके छी जेना एहिमे लोक की कहतै? आब हिनकर भैया मरि गेलखिन तऽ हम अपन सब भार उठेने छी आँय हिनके सबके छत्र छायामे छियै ई सोचै छथिन जे भौजी नीक भेट गेलै तऽ कोइ जरूरी नहि छै कि हिनकर जे कनिया होतै सेहो नीके भेटतै की बौआ ताहि दुआरे शादी होता हम लगले हम शादी करब टेंशन तऽ हिनका कहऽके मतलब जे बाबूके करा दै छियै हिनकर कोनो अखन उमर ढलि गेलैए जे बियाह करा दै छियै जे बुढ़ापामे कोन जनै छै हमही रहब कि नहि रहब हमही हिनकर सेवा करबै कि नहि करबै ताहि समय हमर दिमाग की रहत नहि रहत आइके लड़की अबै छै तऽ ओ अपने मे पढ़ेला बिजी लिखला रहै तऽ हमरा बुद्धि भेलै ने तऽ हम चाहै ने छियै कि कुछ अलग करी ताहि दुआरे लेकिन समाज में हमरा की कहते रे? कुछ तू सब नहीं एते कहते। जे समाज के प्रेशर दै छी, टेंशन शादी नहीं कर, समाज शादी हिनका कर। देखत अपन है जीवन के बाबू अपन घर के बारे में सोचा बुझल समाज ओनाहिते कुछ से कुछ बजत बौआ तू जे आ बुढ़ापा में बाबू के देखे अतै समाज इएह ने तोरा तऽ निकालि गेल बुझाइया है। कोनो चीज के अथिये ने बुझाइ हो हमरा खातिर नहि, हम तऽ नाश्ता सब पैक कऽ देलियौ कऽ देली पैक हाँ। फोनो केने छलखिन हँ जे मने अबे वाला छथिन हाँ तऽ पहुँच जल्दी गेल जल्दी काना छथिन। कहीं बुझलिही पहुँच ना? गेलै तब अपने हाँ की कहथिन जे आबि गेलखिन हैया बहुत दिक्कत प्रणाम, भेलै प्रणाम, हमरा की पता कि प्रणाम। अहाँ एते दूर छै बुझलियै पैदल चलऽ पड़ल ओ गोर लागै छी खुश रहू ठीक छै गोर लागै ठीक छै बढ़िआँ हँ नीक छियै कोनो दिक्कत नहि भऽ गेलै केना केना कऽ एलहुँ कोनो दिक्कत दिक्कत नहि नहि ने ने भेल भेल? अबैमे दिक्कत नहि भेल कनि पूछे पड़ल हन लेकिन दिक्कत नहि छै अच्छा तऽ ओ तऽ पूछऽ तऽ नया पड़बे जगह पर करै अबै छै छी तऽ ककरो पूछऽ पड़ै हँ छै हँ ई तऽ सीधे रास्ता अहाँ छलै के भेलियै हमर भाभी भेला ते मम्मी हम नाश्ता सबके हँ जो कनि जल्दी हमर ससुर भेलखिन ने अच्छा देवर ई भेलखिन। मतलब ससुर हुनकर पप्पा भेलखिन हँ ओ इएह लड़का छथिन लड़का इएह छथिन नहि ई छथिन अहाँ सबके तऽ पहिले हम कहनी रही अच्छा लड़का ओ छथिन हँ पहिने अगुआ के सब किछु बता देल गेल रहै की बौआ नहि बतेने रहै की से हम कहने रहियै कि हम अपना पापाके जे छै पहिले जे छै ने शादी बियाह कऽ देबै तकर बादे हम करब। तऽ ओहि टाइपसँ अगुआ कहने रहै कि ठीके छै सब आदमी के नाश्ता सोच करबा विचार अलग अलग कोई बात नहीं छै नाश्ता पानि तऽ होइते पहिले रहतै कर की कर लू ना ओना भूखो लगल छै कोई तऽ कोनो जॉब करै छथिन खात बाबू कोई बात नहीं अहाँके पापा कोनो जॉब करै छथि नहि जॉब नहि करै छै तऽ हमर पापा घरे पर रहै छै लेकिन खेत पथार एते करै छै कि अच्छा। जॉब के नौबते नहि आबै किसान हमरा वाला पढ़ाबै काम लिखाबै करै बढ़िआँ छथिन। एकदम ओ हूँ तऽ कहलियै कि लड़के पूछऽ के यऽ तऽ हिनका से हँ तऽ हिनका से तऽ पूछ पूछबे जे करबै चीज ने बिना पूछे के मम्मी पूछने तऽ थोड़ी पूछ ना ना। लड़की के देखा देतियै कियाकि हमसब गृहस्थ लोग छियै तऽ जानबे करै छी घर बाहर ओ सब तऽ देखऽ हमहूँ सब पड़ै तऽ गृहस्थे छी हमसब कोनो नहि छी पहिले नाश्ता करू ना तऽ लड़की तऽ हम देखाइए देब आब एलियै तऽ निचेन से जायब ना कोई अहूँ सब कुछ पूछि सकै छियै मतलब लजाए के नहि है हँ लजेबै किया हमसब केहन बात कहै छियै अहाँके नाम की भेल विनोद बोरा अच्छा अहाँके बाबूजी के की नाम भेल झोरा सिंह आ बाबा के डोली सिंह अच्छा मने सिंह के टाइटल छै ने हाँ टाइटल हमरा सब सिंह छल हँ आ कते पढ़ल लिखल छियै ग्रेजुएशन कंप्लीट कऽ के अपन जे से खेती के नौकरी नहि भेल तऽ खेती गृहस्थी में लागल छी अच्छा, ओहि समय कोनो पैसा बात के नहि अभाव छै। छलै हाँ, पापा ओहि सब समयमे। जे छै ने हूँ, हमर तऽ दादा हमरो बहुत तऽ गरीब छलै हमरो तऽ अभावे छै तहन ने हमहूँ तऽ चाहलियै जे मिला जुला के रिश्ता कऽ लै हँ छी से ओना तऽ बेटी बुझिते के छियै सुख अहाँ में सब। राखऽ के चाही देखियौ वएह ने दू रोटी के दिक्कत नहि होय रूप बड़ा नहि बुझलियै होइ छै ने गुण बड़ा गुण होइ गुण के बड़ा चाही। होइ छै लेन देन के भी तऽ कहले तऽ पूछ ली पूछै छियै धरफड़ाइ छै कैला तू तऽ की लेन देन केना की करबै पहिले तऽ क्लियर कऽ लेबै तखन ने बौआ अहाँ कहबै कि हम कहती कहि दियौ ने कोई कहतै तऽ बात देखियौ एके लेनी देनी में हमरा किछु नहि चाही दुनू खर्चे अहाँ कऽ लेब अच्छा। कियाकि अहूँके मजबूरी यऽ हँ आ हम कोन मुँह से मतलब हम तऽ खैर हमर ससुर छथिन हूँ। नहि तऽ अखन तऽ गार्जियन रूपमे अहीं सब एलियै हँ। हँ, से पहिले कहू। तऽ दुनू खर्चे अहाँ कऽ लेब, ठीक छै ने? हमर लागत ने अहाँके, अहाँके जे फर्जी है से अपन कऽ लेब, कियाकि अहूँ मजबूर छी, से तऽ बुझिते लड़की वाला छी छियै तऽ। स्थिति देखे रहल छियै, से कहू पहिले। आ बुझलियै? बात रहलै कि मनमे अहाँ सबके होइत हैत कि जे ससुरके बियाह किया करबै छी, चाहे ओ अपना बापके बियाह किया करबै छथिन। हँ। समय देखते हुए, समयके हिसाबसँ हमसब सोचलियै कि देखियौ, हमरा आदमी नहि छै, हमर आदमी मरि गेल छथिन। अच्छा। हमर देवर छथिन, कुमार छथिन, हिनकर बियाह दान भऽ जेतै, केहन लड़की भेटतै, नहि भेटतै? हमरा ससुरके तऽ देखरेख करैवला कोइ नहि रहतै। हँ, नहि केओ रहतै। ओहि समय हमरे मिजाज बदलि जाय, कोन जनै छै? तऽ हमरा पहिले तऽ नहि। अहाँ सब इनकर कहतियै ने शादी। वएह कहै छी बौआ, तऽ देखियौ। हमरो जे नहि सोचे तऽ एहि ने लए ई कहि रहल छथिन जे पहिले हम हिनका पप्पाके देखरेख- शादी करा लेब, तखन की कहै छै हम अपन हिनका शादी देखरेख करब। करऽवला सही पकड़। भेट जाय, एकटा गार्जियन के रूप में हमरो सबके साउस भेट जाय, आ तकरा बाद जे से धूमधाम से हम देवर के बियाह करब। ताहि लए नहि दिक्कत हैत, हमर बेटी अछि, हरेक चीजसँ गुणसँ पर अथी छै। की देखा दी? तऽ किया ठीक छै, देखा दै छी। कथी लए हड़बड़ाइ छी? रिश्ता धिया हेतै तऽ पुता अपन परिवार ने छोड़ि के आयल भेलियै। छी। आ हमर बेटी जे छै से हरेक गुणसँ पूर्ण छै, कोनो चीजमे ओकरा कमी नहि छै, बुझलियै? हुअके चाही। भरपूर छै, तऽ एहि लऽ कऽ अहाँ घरमे ओ एडजस्ट भऽ जेतै, पुछबे करबै सबकिछु। टेंशन देखा नहि, देब कोनो हम चीजके दिक्कत नहि ठीक हैत। छै, खाली दीदी खान के पान लेके- के बारेमे पूछि लो। अहाँ सब खाउ ने, किया लाज करै छी? अपने घर समझियौ खाइ ने। छी हम। कोइ बात अपने घर छै, लजाए नहि छियै। कोइ चीज के दिक्कत नहि होइत, हमर दीदी जायत शादी करऽ। अहाँ के भेलियै? हम छोटका भाय छी। लड़की के कहलियै बौआ, कते दिन हुनका बियाह मतलब भेलाके बाद घरवाला छोड़ देलखिन? बियाह 1 साल बाद छोड़ देलकै। 1 साल। हँ। ई ज्यादा- बात पे बात भेट गेल होत। हँ। कोनो बात आब नहि। की हमरा कही? घर में सुखे में रहब। कोई चीज के दिक्कत नहि की अहाँके बौआ? मिलत। हमार नशा पान से सख्त नफरत हम सब करै छी, को हमरा घर में तब तऽ कोई और नशा- अच्छी बात है। हँ। बौआ। प्रणाम करू सबके। खुश है खुश। हमरा। एना तऽ पैसा। हिनका प्रणाम नहि करबाके चाही, लेकिन कोनो बात नहि छै। आब देखियौ, आइ काल्हिके जमाना नहि बुझै छियै, जे चीज- पाइ छुका आब लोक नहि प्रणाम करै छै। जे पूछे के अहाँ सबके पूछि लियौ। पुछियौ आ देखियौ जे केहन छै, सामनेमे अच्छा अछि। ठीक छै, हम पूछि लै हमरा छी। तऽ लड़की पसन्द। की नाम भेल? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी, अच्छा। आ बाबूजी के नाम? तेलर। कोन गाँव घर भेल? उखवारापुर। जिला? जवारपुर। ठीके छै, ओ सब तऽ खैर आइके धिया पुता के बुझल छै, तऽ हिनका से वएह की ने, ओ पुछियै? सबके एहि सबमे अथीके दिक्कत नहि, सब चीज माने बता। खाना पीना फल्लाँ चिल्लाँ जे कहलियै पूछैके यऽ से सब एकटा पूछि घरमे लियौ। गेलियै तऽ घर दुआर चलाबऽके अनुभव तऽ ओते नहि भेल होयत, लेकिन नैहरामे रहलियै तऽ घर दुआरके बोझ तऽ उठा सकै छियै ने? देखियौ, हर घरके चलैके रहन सहन, उठन बैठन अपन अपन होइ छै। हँ, इहो बात छै। आब देखियौ, हम जे परिवारमे नमहर भेलियै, पोसेलियै, पलेलियै, ओहन जेहन संस्कार हमरा अन्दर देल गेलै, जे गुण देल गेलै, उहे लऽ कऽ हम ससुरारि गेलियै। बस भऽ गेलै, आरो की चाही? आब तऽ ओकरामे- कहऽके मतलब छै कि हम आब सब देखियौ, गृहस्थ परिवार से सुनू ने, दोसर ओहि घर के छोड़ू, अहाँके जे कहैके या पूछैके या ओहि घर के बात नहि कऽ रहल छी हँ, हम, कहि अपना रहल घर के छी। बात कऽ आब तऽ रहल अहाँके छी। घरमे से जायत बात। ने। हँ, कियाकि हमरा तऽ आब संगे संगे हिनका रहऽ हँ, पड़तै खाना ने। पीना के एहि सबके कोनो चीज के कमी नहि छै, सिलाई कटाई जे अहाँ कितना पूछि सकै दिक्कत छी। होतै बुझलियै एकटा ने? औरत के यदि ई हँ। सब चीज कहऽ पड़तै या पूछऽ पड़तै, तऽ इससे बड़का तौहीनी किछु छै? वएह ने, पढ़लो लिखलो छी। हम नहि खाना ताना के आ बारे में कनि मनि अगर हिनका से पूछ दिक्कत होय सकै तऽ छी, अहाँ- कियाकि अहाँ तऽ एकटा छियै। औरत छथिन तऽ हिनका खाना बनाबे एबे करैत होतै, लूर ढंग, सिलाई कटाई बुनाई सब किछु औरत के तऽ अबैत जे रहै नहि छै, एतै कोनो से अहाँ बात नहि। सिखा देबै, की दिक्कत कोई छै? दिक्कत नहि छै। से पहिले कहू। आ केना नहि अबैत होतै? सब किछु अबैत होतै, नहि ओएह होतै तऽ ने। हम छी ने, कोई बात नहि। भाभी, हमरा तऽ तऽ पसन्द कहलियै लड़का बुझलियै? पसन्द यऽ अहाँके? आँ? हमरा तऽ लड़की पसन्द है, हुनका से पुछियौ ने। हुनके से पूछै छियै दाइ। दीदी, तोरा लड़का पसन्द हो? हँ, तऽ कोनो अभी चीज के बाजि जे दिक्कत चीज नहि बोले होय के हमरा बाद बाद में नहीं कहिए कि बाद में। हमरा माय फंसा देलक आ भाई फंसा वएह ने, देलक। काल्हि भने जे कहबै कोनो चीज अथी हेतै से सब तऽ रंग के से बात नहि हम कहिए देने छी पहिलिये। स्थिति हँ। देख कऽ जे हमर की स्थिति अछि, ओहि स्थिति के सब चीज बताइए देब। हमरा घर के गार्जियन अहाँ रहब। अखनी सर्वो सर्वा हमरा पर बोझ पड़ि गेल छी, लेकिन अहाँ जे हमरा घर में आयब तऽ घर के मुखिया तऽ अहीं रहबै हँ, ने? एहिमे कोई दबावो नहि छै ना, अहाँके। ना, हँ, कोई वएह ने। दबाव। सब आदमीके खुशी यऽ तऽ हमरो पसन्द छै। तऽ हम तोरो खुशी ना चाहे छी। वएह ने, खुशिये ला ने हम ई कऽ रहल छियै कि कथी लए बाबू। करै छी? हँ। कहलियै कि हम बौआ, हँ कह। हँ, हमरा पसन्द। ठीक छै, हम सब मतलब राजी छी केन बाबू। लेकिन हम कनि अकेले में बात करबै। कोई बात नहि। मतलब दुख सुख अगर बतिया नहि लेबै, अरे कहि नहि कोनो देबै बात खोलि के होतै, तऽ फेर अहाँ नहि बुझैत रहै छी। बात बुझै कर छै, ठीक दियौ है, कोई दिक्कत नहीं। जेहे जीवन बचल छै पूरा तऽ जीवन सुनू के ने। सवाल छै। खाना में पूछ मतलब हमर लेना। पापा के कहनाम छै कि कनि हम लड़की से बात करी अकेले, बुझलियै? अकेले में बात करथिन, एतऽ नहि करथिन। कहीं साइड में अपना किछु पूछताछ कुछ कर। बात बता, पापा छै, आब की पूछते हुए हम की कहि सकै छी, हाँ। बुझलियै? तऽ सुन ने बौआ, मने अकेलामे हिनका की होइ छै जे किछु बात करबै। हाँ, तऽ कोइ- कऽ लिअ। आँय? की हमसब ओतै छी, कोनो दिक्कत हैत तऽ बतायब। ठीक ठीक, जा। तोरो तोरो पूछ के तऽ तोहो पूछ। हाँ, हाँ, बहुत बस पूछ बस लिहे। बस। जा। आइ काल्हि आमना सामना भेलै ने की एहि दुआरे वएह ने, आँय? जा, ठीक है। पूछै छी। हाँ, जाउ। जा। आ कोनो दिक्कत हैत तऽ हमसब ओतै छी, अपन कहब। की होइ छै आब आब हुनका मोन छै वएह कि ने। के अपन अपन नसीब होइ हाँ, छै, नसीब अपने मालिक होइ बाहर छै। रहै छथिन। खानो के हाँ, बारे में बाल- पूछ लेना कि हाँ। बाराती में कौन खाना की पीना से नहि तू खाना अहाँ कहली जे 21 खिया देबै। आदमी ना सब जे छै शाकाहारिये। हाँ, बस। अच्छा। सब। नहीं, हमरा लागल कि कहीं यहाँ मांसाहारी सब जे सादा में होय। देशने के लोग रहत, खाली बाहरी आदमी के लोग। हाँ। हाँ ने, तऽ ओहो तऽ ठीके रहतै ने, से पहिले तऽ किया हमरो होतै? बोझ स्थिति उठाबऽ अहाँ के कोन बुझिते छियै। जरूरी? आ ई हमर बाहर छथिन, नहि कहलखिन ठीक कऽ लेब कि ने तखन हमरा कहब तऽ चलि आयब, आ नहि तऽ बुझिते छी पैसा कौड़ी के आ ज्यादा की रहै टाइम छै जे छै तऽ। आगाँ नहि बढ़ाबऽ के छै। हँ तऽ नहि चटनी बढ़ेबै, पटबिया। हँ तुरते दिन ठीके ठेक छै। देबै। बड्ड पसन्द छी, लेकिन एगो चीज कहू, हमरा कनि पैर देखा दिअ कनि मुँह। ई की बाजि रहल छी अहाँ? देखियौ, जुग छै खराब, आब दागी फागी अगर होतै तऽ देख लेबै ने, घाव घोसके निशान कनि अच्छा नहि लगै। किया, जेकरा घाव घोस रहै छै ओ इंसान नहि रहै छै? लेकिन बुझि ओकरा गेल शादी बियाह नहि होइ छै? होइ है, लेकिन अगर बुझि गेल रहबै तऽ बढ़िआँ बात रहतै ने। कनिके देखाउ, ठौना तक। ठीक है, कनि ओहो देखाउ, इहो ठीक। कनि साड़ी हटियौ। देखू, कनि हमरा ई सब आदत नहि पसन्द लागैया। सुनू ने, तऽ पसन्द जब जीवन साथी हम अहाँ बनबै तऽ सब कुछ तऽ ओपने रहतै, अखने देखा देबै तऽ की दिक्कत? बुझलियै जीवन साथी बनबै तऽ, लेकिन जरूरी नहि छै कि जे शादीसँ पहिले अहाँ हमरा एहि कदर। आइके युग एहिना छै, जब तक देखबै सुनबै नहि तब तक केना रहत? घबरैयौ नहि, घबरेबै तऽ हेतै? ई सब तऽ अपना सबके सिलसिला जारिए रहतै, एहिमे कोन बात। देखियौ, बड्ड सुन्दर छै। किछु घुमियौ ने। ठीक, जे सोचै नहि छलियै से हम देखलहुँ अहाँके। देखियौ, कनि ढोरी देखेलियै जे कोनो दगी उगी नहि ने है। दिमाग यऽ कि नहि यऽ? आँ? आब देखियौ, एक बात कहू, अहाँ लड़की देखै लए एलियै हन कि अहाँ गाय भैंस किनै लए एलियै जे ओकरा चला बुला के देखै छियै जे बज्झा नहि तऽ पकड़ने छै सुनू। कि कन्हो छै? सुनू, दुहियो के देखिए तू हमरा रे बहुत, ई दुहियो के देखिए ने। सुनू क्या ने। लीटर दूध होइ छै से पूरा आँ? बात बुझै नहि छै। अच्छा, सीधे कथी कथी सब तोहर कुछ बुझी? देख सुनै ले हमरा तोहर इहे छिछोर पानी के हाँ, खातिर, सुन। इहे छिछोर पानी के खातिर हमरा पहले से शक रहे है ना जे तू कुत्ता बिलाइ जरूर निकलबी। तोरा लाज शरम नहीं छौ बेशरम? नहीं, नहीं, किया बजियौ। तू बहु बेटी के लिए तू देखै ला? आँ? हमरा तू तू एना एना तू ढोरी में हाथ घोसिया ढोरी में। ए, कहाँ गेलौ? ढोरी में हाथ घोसिया। काल बोरे आँ? दै छी। ढोरी में तू हाथ जा घोसिया। जा जा, की की सब भेलै? की ए, भेलै? छोड़ू, छोड़ू। जा, की जा, भेलै? जा। भेलै की? हम देखे जा। जा। हमरा कह ने, की भेलै? हियाँ रिश्ता करे ले तोर की? कथी ए, भेलै? हमरा ससुर के कालर किया धैले छी? कालर किया धरब? आ, बात सुनू ने पहिले। जूता खोल के अखनी मारब है ना? भेलै की? आ एका सौंसे गांव में हम घुमाएब गधा पर चढ़ा। अरे भेलै भेलै की? भेलौ। बतेबै तखने ने। छोरा की भेलौ? निर्लज। कथी भेलौ दीदी? की भेलै? कहलै अरे हम की देखै भेलौ छियै। कहबै तखन ने। तऽ देखना ई सुनाय हमरा- में गलत है, अब कल के अरे अहाँ नहि बाजू, एकरा बाजऽ अहाँके दियौ, खानदान बुझलियै? में, अहाँके खानदान में जब लड़का लड़की देखा देखी होइ छै तऽ की कहै छै, ओकरा पूरा नंगा भऽ कऽ देखै लए? नहीं, ई तऽ गलत बात छै। नंगा नंगा भऽ के कऽ देखै लए? देखैया? नहीं, नहीं। हैं? हाय, फेर हाथ चला लगबै छी, पहिले बात तऽ सुनू। कथी बात? इएह ला लोक कहै छै। बात तऽ सुन, की भेलै? ए, बुढ़वा वाला बियाह करै लए नौटंकी करै लए पहिले ना? पहिले बजऽ दही, बजऽ दही एकरा। बौआ, इएह लोक कहै छै। हम हम कहलियै हिनका सब ला कहै छी जे अंतिम दिन तक ला सोचै छी। कहै छै आ ही जे खाली। छथि से नाक अरे टिकट नहि पुछलियै, फिरै कनि छै। कनि धुआबै छै। पैर दुखाओ, कनि हाथ देखाओ, कनि ढोरी ठीक देखाओ। छै। एहि उम्र में हिनका भऽ रहल छनि सेहे बहुत छी। हैं? आ पैर एक बात देखाओ, और हाथ कहू, देखाओ। अहाँके बाप छी ने? पैर देखलकै ठीक छै जे घा घोस छै कि नहि छै, नांगर छी कि लूल छी, देखलकै ठीक छै, हाथ देखलकै ठीक छै, ई हमर बॉडी देखलकै आगे पीछे घुमा कऽ सेहो ठीक छै, ई जे हमरा ढोरी में अंगुरी घुसियाबै छै। ठीक है। ढोरी में छोड़ा, अंगुरी चल। घुसियाबै हम बाबू के तरफ से माफी मांगे छी, छोड़ू ना। सुनू ना, हम सब हमर गलती मान, सुन, तऽ गलती की मानै छियै से पहिले कहू। इज्जत नहीं छै हमरा करी, सबके? नहीं नहीं करी। हैं? हमरा सबके नहि कोई इज्जत छै? बात टेंशन नहीं, नहीं। गलती भेल। मजबूरी के अहाँ सब फायदा हाँ, उठेलियै। मजबूरी के फायदा उठबै लए आयल छलै की गिरथान बनै लए आयल केहन छलै। छिछोरा तहन बुढ़वा छलै। देखलियै केना पूछ, केना तोरा खेलना, हम केना कहि देलियौ पिलाइ ने, तऽ अथी हमरा कऽ शादी कऽ। बियाह नहि करे के यऽ, तोरा सुन ना। भारी लागै छौ तऽ हम अपने खोज के अरे कऽ तू लेब। घबरो नहि, बुझलियै? एहिसँ सुन्दर लड़का ई बुढ़वा छलै, तोरा हम जवान लड़का खरीद देखे में लागबो नहि करै छलै एहन। ओ तो तोरा से की इज्जत खातिर ने हमर मुंह बंद रहै छै, नहीं तो ओ बुढ़वा से हम बियाह करबो। राजकुमार सन के सुंदर आनि कऽ हम बियाह करब, बुझलिही? हमरा नहि एहन बियाह। चमड़ा हम आनब उठा कऽ, टेंशन नहि ले तू। बाप रे बाप, लोक के घर वाला के देखै छी, आ एहि मटरुआ के देखै छी, घर में ढुकल रहै छै हमेशा हमेशा, कमाइ खटाइ लए धैने रहै छै। कतऽ चलि देलियै? ए, पूछ ले, बढ़िया से पूछ आप कह। कतऽ चलि देलियै अहाँ? देखियौ, अहाँके हरदम पता रहे कि हम खाइ छियै, हाथ सुखाबै छियै कहाँ? ललिया बाहर। उठ, ललिया उठ। जे ओकर आब नाम किया लै छी जब बुझै किया छी? नहि लेबै, खाइ छियै हमरा ओहिठाम, लेकिन हाँ। हाथ सुखाबै छियै ललिया ओहिठाम। हाँ, तऽ जब मालूमे जब है तक ओकर मुंह नहि देखै छियै हाँ। तब तक अहाँके ठोठा में से पेट में अहाँके जाय कहाँ ये दाना? पहुँचे नहि है, ई सही बात है, बुझलियै ने? आ जब बुझबो करै छी तऽ टुकिए दै छी हैं? तऽ हम बुझै छियै तऽ अहाँके कहैके मतलब हम नहि नहि टोकब नहि अहाँके, तोरा सएह ना मारि खाइत खाइत ना देह टटा जाय हो, तऽ एनाहिते टोकबै फेर मारत तऽ देह एकदम सही बात कह। हाँ हाँ, झाड़ू फेंक ना कि कहीं छीन के डंगा नहीं दे, बुझली ने? हाँ, कोई बात नहीं, मारू ने, जते मारे के ये मारू, है ना? लेकिन एक चीज याद राखू, बहु कखनो बहुए होइ छै, है ना? हाँ, यारनी तब- कखनो यारनीए अरे, होइ छै। बहु- बर्बाद कर कखनो दे। आबै छियौ अंगना तऽ तोरा सबके प्रेम से बतियात नहि देखै छियौ, हरदम देखै छियौ खटपट के। हाँ, आप ओहो से ज्यादा देखो, इहो देखो, उठा बजरम होइत रहते। किया? फाइटा प्रेम फाइटी चलत रहतै रहते। तब ने फाइटा बाबू फाइटी प्रेम चलै छै, होतै। कहावत नहि है ने, करनी धरनी आ फाटा कुटानी फाटी करे चलतै तऽ हम छोड़ि ओ देबै। दुनू बगल से तऽ तते प्रेशर दै छल, चिपका देबो बुझाय हमरा, बुझल ने? नीको बात कहू, बियाह शादी भऽ गेल है ना, जब परिवार कहै छै खराब हुए आ नीक हुए, एक बेर किस्मत में जे ठोका जाइ छै, लोक ओतनी में संतोष कऽ लिअ, है ना? आ जब हम बुझलहुँ हम अहाँके पसन्द नहि छी, हम खराब छी, हम नीक नहि छी, सुन्दर नहि छियै, लेकिन आखिर अहाँके परिवार भेली ने यौ, अपना परिवार लए ज्यादा सोचबै, नहीं अपना समझा। बाल बच्चा लए अगर समझबै। दीवार पर एक बार कील मारे ना, अगर कील टेढ़ा भऽ जाए ना तऽ ओकरा उखाड़ि के हम नहि गाड़ै छी, फेर नया कील गाड़ै छी। तऽ हम वएह सोचै छी कि नया आनल जाए, अरे। बुझलियै ने? कोई बात नहीं। कथी पर नया लगबी? जब वहे किल टेढ़ भऽ कऽ कथी पर पर नया लगबी रे? कथी ओहिमे चाही? कथी सर्विस जॉब है तोरा? हैं? हो, 2 लाख सब महीना कमाइ छी रे? सब चीज रुपैया पैसा नहि होइए, कथी होइए? घरे दुआर नहि बाबू होइए। ई काला नहि, नहि। रुपैया पैसा के टेंशन लै छथिन। नहि, नहि, कमा ई के जे- बैंक- ई जे फुटानी जे छै, ई लफुआ केकरा पर? हाँ, नहि, कमा कमा के जे जुआनी में दै छलै से बुझै छै। तऽ एते से बेसी के चटि गेल होबे ना के। कुमार, ए, एक बात बता, चटि गेल होबे उससे कुमार बेसी। रहिया तऽ की कह बुआर अभी कैले आबै छै? हाँ। अभी कमाओ ना, हाँ। अब पठाबै छलियै। हाँ। आँय? आब जब बियाह भऽ गेलै तऽ आब कुछ दिन आब नहि घर नहि, आ जमीन जे खरीद 10 कट्ठा से की भेल? हम लऽ जेबै माथा पर मरबै तऽ भने। सबके बाप के कर्तव्य आँय? इएह रहै। हमहूँ अब जे है ना तोरो से ज्यादा अरज नहीं बुझल नहीं ने? तोहर करतब तऽ और जे ई छै तोरा आर के जे बहस के कमा चक्कर में ना थाकि हमर गेली टाइमो ना, बर्बाद भऽ जायत। आब छौरी मगी पटिया पटिया के बहू के कंपनी खोल ले, फैक्ट्री है ना, घर में जमा बस। कइने हाँ, पटिया। कियाकि चला। ओहे मगी आय तो टेर भऽ सब जेतौ नहीं है ना। चलतो, जो बाहर तू फेर निकल, तू फेर बाहर जो। लैत रहिया नमरी देबा हरियर काट से गो गिनिया। कोई बात जहाँ नहीं। घर ढला कर दे। तोर पेट में घा कऽ देबो, कोछली खिया देबो आब। ठीक, ओना खिसिया के हमहूँ खिसिया जाइ छी, अहूँ खिसिया जाइ छी। खिसियेबै पित्त केना नहि तामस बाप? पर कहीं कुछ कऽ लेलक तऽ ओहो नहि दिक्कत है। कऽ लेतै कऽ लौग, हमरा हैं? नहीं आब आ टेंशन। एगो बेटा है, हैं? कनि स्थिरे से कते बाबू इहे कथिन बर्दाश्त करियै। आइ काल्हि के कनिया मनिया आबै छै से एक रति एने ओने देख लै छै तऽ छोड़ि कऽ सेंक आ दोसरा संगे चलि जाइ छै, लेकिन हम घरमे कते मारि खाइ छियै, कते गारि सुनै छियै, हिनकरा जाइ खैर छियै अहाँ ने छी जे कोनो। बर्दाश्त करै छी तऽ ठीके है कि अपना पति के लेल तऽ ओकरा कुछ अपना भी करै परिवार नहि छै, अपना बाल बच्चा ले, अपना परिवार ले, अपना भविष्य ले सोचतै से नहि। दूगो रुपया जे घरमे रहै छै से लऽ कऽ ललिया डलिया लए चलि जाइ छै ओकरा ओठ रंगा पेरंगा करै लए। हमरा तऽ शक है नून तून बड़ा खिया देने है। कुछ ने कुछ एकरा करऽ कुछ ने पड़तै। कुछ करबै नहि होतै तऽ ओकरा पूछबै, कोन है मौलवी साहब, ओकरा कनि पूछबै शुक्र दिन जाके, हम देखबै पानि तानि पढ़ा खराब, ओकरा पढ़ाओ, पढ़ा के दियौ तऽ कहीं। ठीके छै बाबू। बुझलियै? हम तऽ नहि दै छियै, एहि दुआरे जे हमरा डर होइत रहैए नहि जे कहीं कुछो तऽ सनकि डर नहि जाय। शुक्र दिन जे जायब मस्जिद पर आ पानि पढ़ा के अनबै, ओकरा 2 दिन देखियौ खिया के। ठीक ठीक छै बाबू। ठीक है, जाओ। हाँ, कने आउ। कने नाश्ता कर लथिन। हैया दूरे पर आउ ने। कतऽ जाइ छियै ई घोघमे तानि कऽ? ओ कथुन कथुन कतऽ जा रहल छियै ई एकदम कतऽ रोमांस जा रहल छी? मनबै लए? कथी कहली? ई रोमांस मनबै लए कहाँ जा रहल छियै? रोमांस घोघ मोघ मनबै तानि लए? कऽ, हाँ। अब रास्ता पेरा जे चलै छी से रोमांसे मनाबऽ जाइ छी। कहऽ की चाहै छी से कहू ने पहिने। कहऽ तऽ ई चाहै छी जे करिकबा जे अपन घरवला नेंगरा जे यऽ, ओ तऽ नांगर यऽ। हाँ। करिकबा तऽ तंदुरुस्त छै आ ओकर घरोवाली छै अपना। तऽ? आ तैयो अहाँ चाहै छी जे ओतऽ हम गिरथान भऽ जाय? बिल्कुल। से पहिले कहू। गिरथान भऽ नहि जाय, भऽ अच्छा। गेल छी, आब खाली घर में ढुकऽ के छी। करियकबा में तऽ एड़ से लेके मूड़ तक हम ढुक गेल छियै। अच्छा। आब हमरा ओकरा घर में ढुकऽ के छी। आगा बाजू। अच्छा, माने घर में ढुकऽ के हाँ। छी। आगा बाजू। ओकरो घरवाली जँ के जे अहाँ बुझै पावर छियै, हेतै। जँ अहाँ बुझै छियै कि हमर से नेंगरा छी, हाँ। आँय, अहीं ने कहलियै नेंगरा छी, हाँ, तऽ तऽ नेंगरा के घरवाली अहाँ तऽ नहि हमरा छियै? सोझका चाही ने। ककर टेंगरा के तऽ अहाँके घरवाली भतार छियै? के जे मुँह में हगऽ जायब, ओहिसे अच्छा, नीक छै कि हे, हम कलुए हमरा भतार कलुए के के जे- फंसा के सुन ने, रखबै। हमरा भतार के जे मुँह में हगबै तऽ हमरा के मुँहे में दांत काटि हाँ। पिलुआ फड़ि जायत। हाँ। नंगरिया से हटि जायत तऽ प्यार के जे भूख तोरा भतार सवार के भेल कते है, बार मुँह में से हगि सबटा देने छी। निकलि जायत। एते मोट अपना नेरा सुन ने, हगि देने नेंगरा के मुँह में छी। हगि ओकरा है, के मारि करिकबा देतौ। के मुँह में हगि है। करियकबा के प्यार टांग जे करै फूट छै, जाय लगलै। एते प्यार एते जे जाय छौ लगलै। से ऐस एते निकलि एते जेतौ। जाय लगलै। के हमरा हमरा फँसल जेतौ छी तऽ तोरा हम। जेतौ गे, तोरा जेतौ। फँसल छी हम। बुझली ने, ए? कलुआ लग सुतै छी फँसल हम। हाँ, तऽ सुतना रोमांस नहते। हम करै छी। सुतना नहते गे, तोहर- छिनरी, तोहर सुतना पैर नहते, किया बुझली फटै ने? छौ? तोहर जे सुतबे फटल करिया छौ, सुतबे करिया तोहर जे खाला। फटके, सुतबे करिया नहि, खाला। थूक- चल थूक सुता धऽ दे। देबौ, बुझली चल ने? सुता दे। तू सुता चल, ले, बड़ा तू मजा सुता ले, आतौ। अपना बड़ा सुतला, मजा आतौ। बेटियो के बड़ा सुता मजा ले, आतौ। बहिनो के चल सुता सुता ले, दे। सबके छिनरी बजा ले। बड़ कर्मी। छिनरी बड़ा कर्मी, आ कर्मी, नटुआ के कुकर्मी डकार। कहाँ के लोक के नटुआ के कुकर्मी ऑर्केस्ट्रा वाली तऽ कहतौ। तू छै जे रास्ता चलत दोचैत रहै छै, नहि देखै नटै छी? ऑर्केस्ट्रा भागल चलत तऽ भागल भागल तऽ से मारबो। के आइ यदि चप्पल हमरा सँ कलुआ पीट कऽ से राखि झगड़ा, देबौ, से तो कहि दै पीट छियौ। ना। हाँ, हाँ, पीट ना, पीट ना, पीट ना के, निर्लाज झिका के छिनरी खखारि लेबौ एना कऽ कऽ। छिनरी। प्यार के हमरा भूत बुझाइया, सवाल कलुआ होइ से छै। पहिले तूहे करबबै के? छलियै। कलुआ तोहर कलुआ से तोहर पहिले भतार तोहर जे करबै छौ छलियै। से हमर भतार। गराटी में हगे चलि हमर जेतौ, भतार। गराटी हगे में हमर चल, हम भतार। किया करायब, तोहर बहिन करे तो लोक जानै छै दुनिया के। लोक जानै छै करबै दुनिया के। छलौ, हमरा निर्लाज डर। कहाँ के रे हमरा तब? डर। के एकदम तोरा किया चल डर? ना कलुआ से रंडी के देबा कतौ देबै। डर भेलै चल हन? ना। रंडी के डर हाँ भेलै गे। हन से छिया पहिले रंडी। ऑर्केस्ट्रा वाली के कतौ छिया डर भेलै? नाच कर, ससुर के नाच कान लगा में मुतबा के भतार के अपना नल में। ससुर के ससुर के नेंगरा के कान कान में में, मुतबा ससुर भतार के के कान नल में मुतबिहा, हगरी बुझले? पदनी छर छिनरी निर्लाज गे। कहाँ। होइल के बाद विवाह बुरा कथा हो। अरे दमकल चल रहे, चलते छोड़ देलियै, जाइ छै देखे ला, तेलो नहि छै जाय कहीं। तू दम कॉले के फेरा में रह। मूँग कटे तऽ नहि लियै खेत देखे ला। कालू भैया के नहीं समझाबै छौ? हाँ, कालू भैया के समझाबै छौ कि नहीं? अरे की समझे ओकरा, तो ओ तऽ अपने पढ़ल लिखल मूर्ख वाला काम करी रे। ओ देखे छी नेंगरा पढ़ि लिखे जे है से बुढ़वा नेंगरा के पुतौ ना है ललिया, ओकरा द्वारे चक्कर सुने अरे हमहूँ जे है से बनक सुन लेने बुझली, ओना ओना समझा देलियै ओकरा, रे बाबू एहन दिन नहि थे, युग जमाना खराब है, काल्हि ओकरा तू नाक देने कटवा दी है। तऽ बाप छु तऽ माने बेटा के बस में नहीं कह सकला ने। अरे बस में तऽ करै छै रे, एगो बेटा कोनो जबरदस्ती करबे, मारपीट करबे, हाँ। आ कहीं से भागि गेल जाय, इहे कहीं आत्महत्या कऽ ले, कुछ इहे कऽ ले। डर के तो उ फायदा उठा रहल है, मौका के फायदा उठा रहल है। आ ओहि डर से ओकरा हम जल्दी एकलौता है ना, तऽ एहि हाँ। लेल फायदा उठा रहल है। आब देखी की कर है, तऽ कहलन ठीक है, देवाल लिखल बड ओकरा बड़ बात कहलियै हन। एना नहीं ने चले वाला है, एना में की हो तोरो नाम बदनाम होय जे सबके पंचायत कर छला, आब मुंह देखावे लायक रहबा। से तऽ बात सहिए कहै छी, तू कोनो देखू तऽ गलत ओकरा थोड़े कहै छी। ओहि मौगी के अरे? की चाल है जे घर वाला रहत हुआ तऽ भैया से केना। अरे ओकर घर वाला है नेंगरा, बुझि गेलही, ओकरा ओ पसंदे नहीं, जबरदस्ती ओकर बाप माय कऽ देलकै, आ ओहि दिन से तऽ केना- नेंगरा नहीं पसंद तऽ माने ओकरा कलुए भैया पसंद है। आब केना ने आँय? केना दुनू के जे है से पसंद भऽ गेलै, आब तऽ कतऽ ने ओ कतऽ सुनै भेट छै भऽ गेलै। ओ तऽ कएगो घर के उजाड़ देलकै, कएगो के फसल छलै। आब देखी ने, आब हमरा घर पर लागल है, आब की तोरो करियै घर रे? उजाड़े उजाड़े के रहतो। अरे बेटा हमर ठीक रहतै कुछ नहीं होतै बुझली, लेकिन वही तऽ छोड़े भैया- हमरे हाँ, गड़बड़। तऽ भैया के समझाबऽ ना, आ नहीं होय तऽ एकरा अलग कऽ दऽ, भीने अलग कऽ दी हाँ, ने? भीने कऽ दऽ। ई जब भीने। कमा के तू दै छौ तब तब जो दुनू प्राणी भार हटि नहीं गेलौ। पड़ल है तऽ अलग कऽ दऽ, तब सुधरे वाला है। रुक, ओकरा आब सएह कर छी, नहि होतै लास्ट में मार की ई सब करबै नहीं तऽ? ठीक चले वाला, देखे छै कि पूरा लोग तोर मिलतो ने तऽ तू समझे रे, एहन बात है हौ। हाँ। जे बाप हक एहन कहबै का, बाप के नाक कान नहि कटा हक। आ इहे चर्चा पूरा गांव में चल रहा है, तोरा मालूम नहीं होतो। तोर साथी समझे कनी। हाँ तऽ ठीक है, बुझि गेली ना? हम हाँ समझेबा हम। ठीक। जा छै काका हम। इतनी परेशानी अछि, समझमे नहि आबै की करू, इधर काटै छी तैयो हमरे घाव, उधर काटै छी तऽ अपने घाव, समझेमे नहि आबै है कि हम करू दिमाग खराब की। कऽ के रख देले सब। एलियै? कखन से ठाढ़ छियै तऽ? अरे कखन से नहि हम ठाढ़ छी, अहें लेट कऽ देलियै। कहलियै बर्दाश्त से फाजिल भेल जाइ छै। अहूँके? हमरा तऽ फाजुल की फाजुलो से फाजुल भऽ रहल है, बुझलियै? ओ चुंगली बरकर्मी जकरा अपना घरमे कहै छी जे 75 गो छौरी उड़ल, से हमरा की कहै छलैया, आँय तू तऽ जेहन छे ने कलुआ संगे एना करै छै ओना करै छै, हमर भतार नांगर छी तऽ हम अहाँ से फँसल छी, सोझ रहिती तऽ की दुनिया अहाँके हम सबके पूछे वाला पता नहि छी। तऽ झगड़ा तगड़ा कऽ लेलियै आँय, हन? झगड़ा हम कैलियै नीक जगह, रोड पर हमरा टोक के ई बात कहती तऽ ओकरा छोड़ देबै? तऽ आँय? झगड़ा नहि करैके चाही, बुझलियै? आ प्रेमे से आबि जेतै ने। झगड़ा किया नहि करबै? कीचड़ मे पैर डालबै तऽ ककरा उड़ि के पड़तै? आँय, ओकरा मौगी के दिक्कत होइ छै, अहाँके अहाँ हमरा कमा के दै छियै? आँय, नहि, हम कहाँ हमरा कमा कमा के के दै छियै? नहि। तऽ अहाँके मौगी के दिक्कत होइया कि की होइया नहि होइया अहाँ ने बुझबै? हाँ। आँय, ओकरा से पूछ हम के तऽ प्रेम कमेबे केने नहि रहियै। करै अहाँ छियै। चुगली से पूछ के हमरा से प्रेम केलियै? नहि। आँय, कोनो प्रेम हमरा भऽ दुनू के जाइ बीच में है। बजतै किया? नहि बजतै किया? नहि बजतै, हमरो टोका चाली लोक सब करैत रहै, बुझलियै? तऽ हम तऽ कहै छी हम नहि करै छियै, बुझलियै? देखू। हम प्यार करै छी, बुझलियै ने? ओ हमरा बुझल छै, हमरा दुनू के बीच में कोई नहीं आ सकै छै, यहाँ तक कि अहाँके मौगी नहीं आ सकै छै, नेंगरा हमर सएह नहीं आ सकै छै। बस वएह डिसाइड हम चाहै छलियै कि हम आ ई अखन के अखन फैसला हुआ के चाही, अखन के अखन। ई अखन के काल्ह अखन। परसू नहीं चाहिए हमरा। ये हम सोचलियै कि अखन या तऽ तो मनसा हमरा घर में लके चल आ न तऽ कतौ बाहर लेके चल। तऽ घर न तऽ में हम तऽ लऽ के दोसरे नहि लीला जा कऽ सकै छलियै, बाहर लऽ के चलब हाँ। तऽ अखन नहि। सुनू ने, कपड़ा लत्ता से ओ आब तू पहेतरा चेंज करऽ लगले की? ये पेतरा जे हम चेंज भर नहि- गाँव से तोरा ला लड़ सकै छियै तऽ तोरा ये हुकियो अहाँ सकै छियै। जखनी कहबै तखनी ना अहाँ भा जेबै। जहिना छै तहिना छै, हम नहि जानै छी किछु। या कनी कहियो के तऽ आबे दिअ घर में। से पूछा जेबही कि हम ललिया के लके भगियो कि नहीं भगियो? से नहीं, कम हाँ। से कम देख लेब ने केहन की केना है। सब दिन तो घर अंगना देखले छे, आ सुंदर की मौगी के देखने छे। हमरा से प्रेम करे छे? करे छे। लके चल। चल अभी चल। हाँ चल, जे होते से देख। चल। आ एहन गाम घर में लीला सब होइ छै। देखियौ कतऽ जाइ छथिन? की कहै छी, गोट उखाड़े है, गोट उखाड़े छी अपने से। की करबै आब, तेल पेरबै के तेल सधल जाय। अपने से गोट उखाड़े छथिन? की करबै, लेकिन गृहस्थ आदमी के काम की है? आ बेटा की करै छन से नहि देखै छथिन घरमे? बेटा तऽ की कहै छी बेटा के बारे में, ओकरा केतनो समझाबी तऽ समझबे नहि करै। ई जे प्यार मोहब्बत करै छन, अपना कनिया है घरमे आ तखन ओ दोसर के साथे जे नेंगरा घरवाली साथे एना करै छै से नीक लागै छन? देखियौ समझा के हम थाकि आँय? गेलियै, दुनू प्राणी समझा, दुनू पुतोहुओ हमर आ हमहूँ जे है समझाबे थाकि गेलियै, बुझि गेलियै? गाँव लेकिन घर से समझबे नहि ऐसा करै। संस्कार ई करै छन, दोसर करतै तेसर करतै, सब अपना कनिया के छोड़ि देतै आ दोसर के घरवाली साथे जेतै चक्कर चलाबै लए, तऽ ई नीक लगतै? एते सुन्दर एगो चालि छलै, पढ़लकै लिखलकै बड़ बढ़िआँ, सब कुछ भेलै, शादी विवाह सब कुछ कऽ देलियै आ पता नहि कोन ओ जड़ जे है से नेंगरा के बोझ से खिया देलकै ओकरा, आ कोन जड़ी सुहा देने है, आब ओकरे पीछे जे है से घुमल घुरे। आब ओ नेंगरा घरवाली के हम देखने छलियै तऽ हमरा संगे एतेक झगड़ा केलकै हन आ डायरेक्ट कहै छै जे हँ करियक्का हमर भत अथी करियक्का हमर भतार छी। तऽ जैसे डरलियै से भेलै कलुआ ने। हमर आब भतार बताउ छै, तऽ से ओपे नहि कहै कहल- छन। ओपे नहि कहलकै बात के उ। आ सुनत ने, एकेटा बात नहि बुझलखिन, अखन जे हम आबै छलियन हाँ। तऽ कनिया नहिरा गेलन ने? कनिया? हाँ, हिनकर पुतोहु मतलब। कनिया तऽ छलै घरे पर, हम घर से निकललियै हन तऽ घरे पर छलन। हाँ। तऽ ओ कालू बुआ के संगे संगे हम देखलियै हन जे एगो कनिया के घोघ मोघ तनने आ टेम्पू से जाइ छलन आ ओ पजरा में बैठल छलन पकड़ि कऽ। चिन्हलियै ने अहाँ? आब नहि ओतेक नहि हम चिन्हलियै, लेकिन हमरा तऽ भेल जे कनिया साथे अपन जाइ छथिन। आ गाड़ी रोकि कऽ थोड़ी हम भिनसर से घरो पर नहि एलै हन। आब हमरा तऽ इहो डर होइ है कन, बड़ा मुश्किल। अहाँके हम चिन्हबो नहि केलियै आ कनिया छलै घरे पर, हम कहलियै आबै छी खेत से। अरे तऽ आब ओ अंदर में छलै टेम्पू में बैसल, आलू बुआ के हम देखलियै हन एना पकड़ने घोघ तनने छलै। आब ओ अंदर में हिनकर पुतोहु छलै कि के छलै से तऽ नहि हम देखलियै। पुतोहु हमरे से तऽ कहू सनेस बाड़ी पकड़तै, हमरा कहतै हम पापा हम जायब, जाइ छी दुनू प्राणी, तब ने हम बुझतियै, लेकिन हमरा तऽ कहबे नहि केलकै हम पुतोहु जे एना हँ हमरा तऽ जाइ छी। नहि कहलकै तऽ हमरा बुझाइया तहन ओकरे लऽ कऽ जाइत, दोसर लऽ ककरा जेतनि? एना कऽ जेना लैला मुजू बैसल रहै छै तेना कऽ बैसल छलहुँ आ हँसैत छलहुँ। तऽ जुलुम भऽ चल, नाक कान सब हमरा कटा देत, हमरा चलै वला नहि रह जायत गाँव घरमे लोक आर हमरा। तेहन आदमी छन की चलऽ देतनि? कुकर्म बच्चा जे लोकके फायदा लै छै तऽ इएह सब होइ छै, बुझलखिन? दूटा लोकोके बैसा कऽ कहितथिन जे जेना तेना बुझतै। आब ओ कोन कुकर्म केलकै से पहिले कहू। कते गाँव घरके संस्कारहीन भेलै, केहन एहि गाममे बेटी बियाह हेतै, बेटा बियाह हेतै? लोक जे सुनतै तऽ की कहतै जे एहि गाममे तऽ भगौआ पड़ौआ सब छै, अरे दोसर लऽ कऽ दोसर भागै छै। गाँव घरके आँय? दूर की बात रहलै, हमरा ने जे है से पुतोहु नहि है घरमे आ उ मानि के भागिए गेल होतै तऽ फेर पुतोहुके हम की करबै? उ तऽ कनतै पकड़तै की करतै? तऽ पुतोहुके तऽ जिंदगी बर्बाद आ भऽ कहीं गेल जे कुछ कऽ ले कनिया, कहीं कुछ हमर खा लेतौ तऽ आओर हम बर्बाद भऽ जेबै। वएह ने। आँय? ओकर अथी बेटी वाला तऽ आबि कऽ जेल जुर्माना सबटा कऽ देतै, केस फौजदारी कऽ देतै तऽ जुलुम भऽ जेतै हमरा। से तऽ कहीं के पहिले नहि छै, हम तऽ बर्बाद भऽ जेबै तब। ई ई लंगड़ा के कदम घरवाली एगो के छोड़ के दोसर के पकड़े छै आ दोसर के छोड़ के ओकरा तेसर तऽ के नीक पकड़ै नहि छै। होतै, घर जे बुझलखिन? अपनो घर उजारलकै दोसरो घर उजारै से। एकरा सब एकर आँय? चाइले है, बुझलखिन? तऽ देखलखिन फेकना के की सब केलकै से हँ। आब हिनकर बेटा के पीछे पड़लन आ बेटा होइया बर्बाद भेलन। जुलुम आ भऽ गेल। बेटो पढ़ि लिख कऽ हिनकर भोर भेल छलन, बुझलखिन? हमरा तऽ मिलबे नहि करै अरे छलखिन ओकरा कुछ कतौ। खिया देलकै, मति मारि लेलकै, बुझलियै? की कहै छी, हमरा तऽ आब जाइ छी घर। हँ तऽ जाथुन देखथुन गऽ जे भागलन पुत बेटा की नहि। तते काज रहै छै घरो अंगना में की जाने कर कर के मोन हमरा आरी जे भऽ जाइ। भौजी ये, भौजी। आँय? कालू भैया भागि गेल। भागि गेलै? भागि गेल ललिया जोड़ी जे पगला चक्कर। गेलियै हन? अरे हम झूठ नहीं बोले छी, हम देखलू हँ ललिया जोड़ी जे फसल छल टेम्पू पर, देखलू हँ दुनू के साथे जाय। रे फुसला की भेलै रे? जेकर डर छलो ओहे भऽ गेलो। तोरा धन्य- समझाइन छलो ना कि समझावा धन्य- भैया के। अरे गौर ललिया जोरे भागि गेलो। अरे अंगूरी नहीं अंगूरी। हाँ। वो हमरा कहलकै एना बात, हम देखलहुँ हम तऽ कहलियै वो तऽ हम हम देखलियै दुनू के ऑटो में बैठा। हाँ हाँ, एते माने छै ने कनिया के जे एकदम से टेम्पू पर बैठा बार बार बैठा समझावे घुमाबैत छलो ना फिरै कि ई होतो तो होतो। अरे बाप। हमरा ओ कहलकै, हम विश्वास नहीं भेलै। हो अभियो टाइम ना है, अभियो चल खोजा। चल सुनथिन की? बेसी धूर नहीं तो गेल हेतै। सुन नहीं तो अभी ऑटो से जाइ छै। थाना कोनी फोन करबै आ फोन केला के बाद पीछा करबै। पता चलो ट्रेन पकड़ लेलको तऽ बेटा हाथ में नहीं आयतो। जल्दी चल चल, चल, जल्दी चल, चल।